भऽ जेतौ गए। आँय, नहि बाजऽ चाहै छी, मुँह नहि अंगुरी दऽ कऽ बजबैया हमरा बाल बच्चा। जो ना, जो ना, जो ना, लऽ लीहे। देना। ए, काल हमर जो कोठी पर है डिब्बा ने लऽ लीहे जो। हाँ। गए, ये कहलियौ न पहिले, आँय, दूगो बकरी पोसि ले धिया पुता से नीमन, एगो धिया पुता पहाड़ भेल है। लेकिन कथी करबही, बालो बच्चा तऽ मताइरे पर ने अगरेतै। आँय, अखन तऽ बियाह दान करा देबै तऽ घरके टेंशन बढ़ि जेतै, ओनिए रहतै। केहन लगलो हमर बेटी से कहै जाइ छै? नीमन लगलै ने? हाँ, बड़ नीमन है। हे, कतौ नजरमे जे कोनो लड़का भेटतौ तऽ कहिहे। आ पहिले खरौरी कटा ने। आँय, खरौरा भरि मुँह धैने छै, हम छी, हम छी। अखने कनिया देखतौ तऽ थुरि देतौ। तऽ ने बेजा बेटा बेटीके बियाह लोक बड़े सोचि समझि कऽ करै है। हाँ, देखी गए, तरकारी चढ़ले होते गए ग, तरकारी सेहो है गए। केला साहेब, सबके ठीक ठाक है की? कहिया तू सब तऽ ठीके रहबा ने, हमरा बड़ टेंशन। हम अपना बाबू माय के कहै छियै हमरा बियाह करा देले, तऽ दुनू कोई में से कोई नहीं करबा चाहे। की जाने गेलियै ओकरा सबके दिमाग में की चले से नहीं था पता। कतनो कहै छियै बियाह करा देला तऽ कराइए नहीं दे। तऽ हमहूँ लास्ट में की कहलियै, अगर जे तू सब जे हमर बियाह नहीं करा देबह तऽ हम मरि जेबह। तऽ तू दुनू कोई के डर हो गेलै। कहे तू कैला मरबे बेटा, तू चिंता नहीं कर, तोरा बियाह करा देबो। रोबा दुनू कोई मान गेलै। तऽ हमर बाबू गाँव में बात चलल के कतौ कतौ, तऽ अगुआ आयल छलै हमरा घरे। अगुआ वाला सब देख सुन लेलकै आ खाना और खा लेलकै। आ हमर बाबू के की कहै, अहाँके बेटा नहीं पसीन यऽ। मरबै। हमर बाबू पुछलक किया, तऽ कहे अहाँके बेटा यऽ बंट, तऽ हम अपन बेटी जरे कैला बियाह कराउ? ई तऽ टेंशन वाला बात भऽ गेलै हो। तऽ हमहूँ कहलियै अपना बाबू के, बाऊ तू टेंशन नहीं ले, कैला कि एगो लड़की के हमहूँ लाइन मारै छियै। हाँ, ओकरा हम अपन मन के बात अभी तक नहीं कहले छियै। ओहो के से पता है? कलकतिया वाली के बेटी। हाँ, ओहि बाजी जत्ता भेटे ओकरा हम अपन दिल के बात कहि देबै। आ कोन गीत सुनेबै तऽ सुना दै छियै। अंबर से आई है परियों की रानी, जे तुझे होती है सबको है राजी। सुंदर सा मुखरा है फूलों की जैसा, होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। इहे गीत सुनेबै, हम अपन दिल के बात कहि देबै। थकै हेतै कतौ गेल, जतऽ भेटे ओतऽ ही फटाक दिल कहि देबै। ए, हमर माय नहीं दैत रही ना तऽ हम जिद कऽ के लऽ लै छी ढौआ। हम बड़ जिदा छियै। आरो बा, जेकर इंतजार कर चलते आबे गेलै गा रसी लिया। हाँ। आइ गे निमहा, कतऽ जाइ छियै? हम? हाँ, तू। दुकान पर। ए, दुकान पर अकेले कैला जाइ छी? हमरा साथ में लके चल ना। तोरा? हाँ, हमरा। देखने छी कते भीड़ है? हाँ। एहि भीड़ में जे जेबे नहीं हाँ। तऽ फचरा फचरा उड़ जेबे। एकरा पते नहीं, एहि भीड़ में कोन दने निकलबै से खुद आदमी के नहीं पता चलते। हे। आय। हमरा तोरा से फालतू बात नहीं करे के कोन काम, जल्दी से ना को। हाँ गे, काम तो बहुत बड़का है, सुन ना। हाँ। रसी लिया। हाँ। हम ना हाँ। तोरा से बहुते प्यार करे छियो, I love you. कथी? I love you. तू नहीं जाने छी हम केकर बेटी छी से? केकर? कलकतिया वाली के। आइ गे, तो तू कलकतिया वाली के बेटी से की तोरा पास दिल ले हो, दिल ले लगा सके छी? गे my गे, कते बिसराय आदमी छी हम। कथी बिसरली गे? रे, हमरो एकटा तोरा से बात करे के है। कोन? बड़ लाज होय हो। लाज दाज के छोड़, लज्जे बात से कह ना। लेकिन हमर माय जेना सिखेने तेना कहबो। अच्छा, ठीक है। हाँ, एने। हाँ रसली I I love love यहने यहने। हाँ एगो बात कहता, तोहर बाप के तोहर माई के जे I love you कहने हतो तो तोहर माइयो तोहर बाप के साथ यहने केने हतो। मरकी वाला ले कह दे छो हमरा बाप माई के बीच में लेने ले। हाँ। सीधा चीर देबो। नहीं ना वो गलती आ भऽ गेल। रहली बात हमर, हमरा गा पता जे कैले हाँ। त एकटा छै नै से एकटा बना देबू एकटा मरकी वाला बन ठका के नै तन। हम कहली एकरा कहबे तो ई मान जेते, लेकिन ई नहीं मानल के। अब की करिए, कोनो बात नहीं, ई नहीं मानल के त की भेलै, जाइ छी एकरा घर डायरेक्ट एकर माइये से बात करबे आ कहूँ जे एकर माई जे मान गेलै तो हमरो दुनू के बियाह भ जेते। चिंता नहीं कर तू सब, बरियाती ल जेबा तोरा सबके, कपड़ा लत्ता पहन के तैयारी नहीं हो। अबिते नैहर ससासुर कपार जइले, अबिते नैहर ससासुर कपार जइले, कौना खाता कौना खाता हमर सरहुआ कपार चलि गेल, कौना खाता हमर सरहुआ कपार चलि गेल, अबिते नैहर ससासुर कपार जइले, अबिते नैहर ससासुर कपार जइले, कौना खाता हमर सरहुआ कपार चलि गेल, कौना खाता हमर सरहुआ कपार चलि गेल। कथी कहै छै, जकरा बेटी के बियाह ने पत्ता ओछा के खैने छी ओकरा नहीं खिएबे तऽ कथी कहते गए, जे केहन कलकतिया वाली सबके घरे खाइ है अपना में भोज नहीं केलकै, वही के टेंशन में गे कथी भेल हुआ बेटी गाय, केकरा हिम्मत भऽ गेलै तऽ तोरा मारतौ गाय, का की करियलकौ गाय ना जरूर तोहर वही धछनिया के काम होते हमर बेटी के लता करियलक से है ना। तऽ कथी भेल हुआ, क्या गाय पढ़ल कौआ? हमरा नहीं हाँ पीपी लाइन मारल कुआ। कह दैया गए रे पीपी बाजार खसुआ रे, रे बाजार गिर तब कता छै रे, कह दैया गए एक गो बेटी आ गए केना का लाइन मारि देलकै मसरुआ घूमता गए। कैला आज्ञा बेटी ठीक छै, आज्ञा पीपी पीपी ही जे लाइन मारल कौआ त करेंट नहीं लागल। आई गई मैं पागल से दिमाग नहीं हो गए पागल कहला रहब लाइने दै है त करेंट नहीं लगै है। गई उ वाला लाइन नहीं त कोन वाला? पिपी हमरा I love you कहलको। त तो चुपे चापे चलि एले, तो कुछो नहीं कहली। नहीं गए केहन छ बौकी कपार मारबौ अखन ते हम झुन क देबौ। गए एकरा I love you कहलकै आ मुंह बंद क क गल फलिया चलि आइल। एकरा कह चाही ना, एकरा कह चाही लाख बाजी सिखैने छै बेटी, जे तोरा एगो गारि पड़तौ तकरा 4 गो गारि पर, एगो निमन बात कहतौ तऽ 4 दिन ओकरा घरे जाके टहल टिकोरा कऽ दही। तोरा I love you कहलको तऽ तोरा जवाब दिया चाही, हम कथी किया कह चाही ना रे पिपी। निमन बात है I love you तऽ हमरा लागी, आ खराब बात है तो तोरा I love you, तोरा बाप के I love you, तोरा बाबा के सारा पाजा के I love you तो कहला ने कहि देले। आई गई माई ओए 16 बरस के छोरा से पछा छोर बच्चा 80 बरस के बुढ़वा से प्यार कलू, मतलब बियाह कर कहल का? हां हमरा से बियाह कर चाही हो। ए गई मरकी वाला नेरिए टा के हे गे या त बेटा के रिलेशन जोड़बै त गांव के हमर जाउ त लगते बुझले, ओकर मतार हमरा दीदी दीदी कहैया आ भैया बहिन में प्यार करते गए। हम मत करे बेटी चुप करे। त तो कोन तीर मारि ले ले my करही बा के नहीं सीधा चीर देलिया वाले। देखी गे ये एते बड़का बात पिपही कहि देलकै एकरा बियाह करला, आ ई हमर बेटी गेलै आ चीर देलकै आ चलि गेलै। हाँ गा चिरला से कथी होते गा, यह सिखैने छिया। अहाँके ओते बड़का बातमे तो कनिका चीर देलही आ चलि एलही। कोनो डॉक्टर लऽ जेतै, सुइया धागा से सिया लेती गए। आँय, एकरा हम कहने छियै बेटी चीरा के नहीं, ये क्या बाजी ओहन ओहन धिया पुता के टंग पर टंग देखे बाजी फाड़ि दी। हाँ, जब गत्तर गत्तर चिरा जाए, डॉक्टरो कंफ्यूज भ जाए जे कोन बाटे सुइया घुमबिए सिए एकरा। माय, अब देखबे तऽ उहे करबै करही बाके। ए तो कुछो नहीं छै, सुगर के गुह ने नीप जोग ने पोत जोग निकलैया से। हमरा ला आवा दे। ई मसरुआ बड़े पैख फर फर अबै है ना, मुर्गा जा कहीं गर्दने ओढ़ि देबी। हाँ, पहले यावा त दही। लोक धिया पुता के पढ़वा जाए जे दिमाग होता है, मसरुआ के हमर दियादनी के ढौआ बुरा गेल। काकी गोर लागे छियौ। अरे रावण जनमल आय तो कैला हमरा गोर लगै छै? काकी छी ने, ताहि दुआरे गोर लागे छियौ। देखी गे, हम छियै काकी। हाँ। आ मसरुआ के दिमाग घुसे पनाठी पर चलि एलो रा। पुनाठियो पर दिमाग अबे है। हाँ, तोरा है। अरे मरकी वाला। हाँ। अरे हम भेलियो काकी तऽ हमर बेटी तोरा के भेलो रे? तोहर बेटी हमर होय वाली बहू। देखियो, एहन एहन धिया पुता भविष्य में जाकर कुछ करती। वाह चाबस। आइ रे। आय। अरे मतार बाप के अपन जिंदगी जीवा दही ना, कैला तोहर रूप देख के मरि जतो मतार बाप। अरे काकी के बेटी बहिन होय है कि होय वाली बहू होय है? चुप गे मर्दनवी काकी, एगो बात कहता तू। कथी? एहि दुनिया में जते लड़की है, हाँ। सबके जब बहिने मान लेबै तऽ बियाह करबै केकरा से? देखिए, हल्ला नहीं करू, ध्यान से सुनियो। एहि दुनिया में बहिन मानते तऽ बियाह ककरा से करते? यही सब कहू तऽ केहन मतार बाप है जे बौना के देते अपन बेटी बियाह करऽ ला?